घर में कखन कोन काम पड़ै छै नहि पड़ै छै कोना गेलियै ये कथी हल्ला करै छियै हल्ला करै छै सुनै नहि छै कथी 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 भए गेलै से कहू तऽ एते हल्ला कथी करै भए छियै गेलै हमर भाय आबै छै अहाँ कहलू कि घर नहि तऽ देखै कोन छी। जुलुम भए गेलै भाय आबै छै तऽ से कहू तऽ तऽ जाउ ने कनि रास्ता मे आनि लेबै तऽ की भए जायत अहाँके भाय कहियो ने देखने ये घर नहि देखना आयल छै छै से जमा बात कोन छै पहिने कहियो जे नहि देखना तऽ भूल भए तऽ घुरि जेतै तब कतऽ घुरि जेतै घुरि के घरे कतौ चलि एतै जेतै। तऽ एहिठिना चलिए एतै घर पर नहि जाउ हमर भाय आबै तऽ रास्ता मे लए के आबू बुझलियै की बात छै एते सवेरे भरदुतिया छियै कहिया मंगबै छियै फोन तोन करना यऽ भरदुतिया खातिर नहि मंगबै छै ई हँ। दीपावली छै ने हँ। ताहि खातिर मंगबै छै कहने रहियै कुछो सामान सब लेना आबै लए के आबै छै तऽ जाउ ओते ने सवेरे एहिठिना बैठ के खेतै कमबा बैठ के पड़त नहि अहाँके खायत तऽ अहाँके। अहाँके कमबा पड़त तब ने अहाँ बुझबै कमबा तऽ हमरा पड़ै छै तऽ अहाँके अहाँ कोन नहि दिन कमेबै तऽ हमही कमबै लए जेबै आ 4 दिन पहिले से आबि कऽ एहिठिना ओकरा तऽ नहि बैठत एतै आ चलि जेतै भेंट करि कऽ ओते जाइए हमर पड़तै। एकटा भाय आबै छै तऽ ओते डाह लगल सबके हमरा डाह छै उल्टे बात बजै करै छै छै। ने 4 दिन पहिने से खेतै एहिठमा बैठ कऽ नहि खा सकै छै तऽ लिअ जायब तऽ अहाँ जाइ छियै तऽ 10 दिन एक महीना रहै छै ससुरारिमे ओ नहि आबि सकै छै हम एक महीना रहलहुँ कहिया रहलहुँ एक महीना से कहू तऽ ओहो भी गेलियै तऽ 15 दिना रहल रहियै केना कहै छै ओ तऽ रहे प्रोग्राम प्रोग्राम ताहि दुआरे रहि गेल ए रहियै। ताहि दुआरे रहि गेलियै तऽ हमरो भाय एतै तऽ आब भरदुतियो लग छै तऽ 4 दिन रहि जेतै तऽ की भए अच्छा जेतै तऽ लिअ जायब हम हँ जाउ लिअ हो हो अहाँ सुनो तऽ की भेलै हमर मेजबान के घर इएह टोल में छै के के मेजमान हो ए हमरा मेजबान के तू नहि चिन्है छह कोन मेजमान के नाम कहबा तब ने चिन्हबै हो नाम हमर दीदी कहना रहे भिनाजू के नाम ई छियौ बिसरि गेलियै हो हम बाहर में रहै छियै ए दीदी तू फेकुआ छह हँ हँ ए रे तोरी भला के हमहूँ तऽ कहै छियै ई तऽ फेकुए जकाँ लगै छै ए हँ। हम ई छियै भिनाजू नहि चिन्हलह के हमर भिनाजू छह तऽ के छियै नहि ए। चिन्हलह एखन तक तब फोन करना रहे तऽ कहलकै भिनाजू के पठा देबो तऽ ओते सवेरे के कहलकै आबै लए हे तऽ भरदुतिया चेत कहिया 4-5 दिन पहिले आ तू सवेरे चलि एलह दीपावली से पहिले ए की बात कहलकै ई लन आबै लए उक्का बाती बनेतै दीदी ई की करतै ता घोड़ा एतना की लेबह ए एतना की लेबह आँय? एतना की लेबह एतना की लेबह गो बाग हमर सार तऽ खतम भए गेलै कहाँ देखिए गो बाग लाठी लगल छै गो बाग आरो तोरी भला का एकरा तऽ ले जा पड़तै घर तोरी ए कोना छियै रे बिन देखलपुर वाली कथी खा लियै ए देखियौ की भेल मरै ई तऽ देखलियै ये कथी खा लियै ए देखियौ अहाँ बौआ के की भए गेल कथी भेलै रुक रुक कुछो लऽ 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 बोरा बिछाओ एहिना अरे बा भारी लगल जल्दी जाओ नहीं आए ए रुकू नहीं ए ऊपरे में बिछाओ ऊपरे में की कहब अहाँ बौआ के तऽ दियो दियो जल्दी भारियो लगैया हे दाँती लागि गेल है ये कथी भेलै ये देखियौ ने पानि लो पानि लो कनि पानि लो ए, चल गेली रे बौआ हे डॉक्टर लग जा पड़तै ये नहीं ये डॉक्टर लग जा पड़तै ना जल्दी जाओ हे यौ बाप रे बाप, रो पानि पानि लगाबै दियो नहीं छी ये हे रहू उठू उठू आरो तोरी भला का नीक छियै ने यौ आय केना छियै यौ कथी भेल रे बौआ रे हे ई आबैत रहियै हम सुतल रह रोड ए पर दीदी कथी भेल छलै आबै छलियै एकरा से पुछलियै मोटरसाइकिल लए के जाइत रहौ ई हमरा नहीं आबै कर बौआ कथी भेल से आबै बताउ। छलियै ई ई एकरा से पुछलियै हमर मेजबान घर कोन छियै तऽ जे सामान लए के आबै छलियै वएह ले लै हमरा मारऽ लगलै बहुते मारलको रे ए, अखन झूठ बजै ई सफाइए झूठ बहुते बजैया। मारलको हम ए, केना शुरू करै छी हमर बौआ तऽ केना आबै छलै तऽ अहाँ जाके मारलियै हम ए, एते बुझि गेलहुँ अहाँके। कहै छलै ई दीपावलियो ने भेलै भरदुतिया के एखन 6 दिन टाइम छै पहिले खाय लए गेल हँ हमरा बहुते ने मारै देलो ले बौआ चुप भए जो हम एकटा देखा दै छी मारलको ना हँ। ओकर बदला हम लै छियै अखन देखिन तू से हे, बहुते मारलको अहाँके विश्वास लागैया हम अहाँ भायके मारब मारना हबे हमरा रे बड़ा हाँ, वएह लेला मारै देलो बहुते या कथी ले मारलियै हे, हम नहि मारलहुँ अहाँ विश्वास करू ने ये रोड पर है पड़ल अहाँ के बहने हैत ना अहाँ के नहि मारलहुँ तब कहब सबसे। हमरा मारतै? नहीं गोर लागो, हाँ, चरण पकड़। हम ओहिना 5 दिन पहिले जेबे ने करबै जे हमरा मारतै। 10 एक एक हमर महीना रौदा जाकर रहै छै ससुराल में, लाज नहीं है बजै छै। एक दिन रहि गेलू कि की सबटा अहाँ जे छै से उलहने देबै? एक हमर दिन रहि भाय गेलू मारलियै तऽ। कदिन से? हैं? कखन मारलू अहाँ भाय के? पुछियौ तऽ। कते दस झूठे दिन बजै, भए गेल झूठे हमर भाय। बजैया, झूठे बजैया सबटा। झूठे बजै छै करै। ए मारलू अहाँ के? चुप बचू तऽ मारलन हुए तऽ ओहि रोड पर। ए हमर हम भाय झूठ उठा के बाजै आनलू छै। कि मारलू? कहै छै मोटरसाइकिल वाला, ए मोटरसाइकिल से गेलू हम। अहाँ गेल रहियै ना? मोटरसाइकिल वाला एकटा तब बचेलकै तभी तऽ दोसर आदमी बचल का? हाँ, तभी ला हमर के भाय एलौ। के मारि देतियै, कनियो दया नहि लागैया। ए मारतियै तऽ हम उठा के कथी ला आनतू से कहू तऽ? अहाँके विश्वास अहाँ नहि तऽ होइया? एतै हमरा पता चलि गेल अहाँ केहन आदमी छियै। चुप बचू। लिअ दियौ दही चूड़ा खेला। दही चूड़ा मे कुछ भीतरी कलेजा कटै छ? हमरा कथी भीतरी कलेजा कटते, दियौ ने दही तोरा चूड़ा। नहि हेतौ सोचल दही चूड़ा। हाँ, हमरा तऽ अखन तक नाक से पानि जाइया, देखियौ। अरे बाप रे बाप। देखबै छै। 4 दिन, 4 दिन चलू जे घर, खिएलियै। चल। हाँ, ले जाओ घर, जाओ घर जाओ। नहि लए जेबै तऽ कथी करबै? जाओ ने, दही चूड़ा कनि दाब दाब के देबै। सब कुछ चीनी देबै, आब तऽ ऊपर से- अहाँके देखायब देखायब ऊपर किया? से देखू। छिटब चीनी ऊपर से। चीनिये टा नहि हाँ, देबै, सब जाओ। कुछ खुओ देबै। हाँ, दाब दाब जाओ, हम जाइ छी अपन राज काज में।